नव नव ऑडियो वीडियो सबसे पहले देखबाक लेल हमर चैनल के लाल बटन दबा के सब्सक्राइब करू और घंटी के निशान पर दबा के ऑल नोटिफिकेशन के जरूर दबाओ। तो मंगलमय दिन आज है, पाहुन छठिया। वाह सुजीत भाई, हमर काज दही कर देलियै। और एक बार जोर से ताली सुजीत भाई के लिए होना चाहिए। और ताली के साथ साथ मंगलमय दिन आज है, पाहुन छठिया। और अहाँ सब लगे खिसियाल छी की चाइयो एलै, ठंडो एलै, नाश्तो एलै, दू बेर नाश्ता एलै, एगो फल वाला एलै, एगो मिठाई वाला एलै। एहिके बाद आब भोज नहि हेतै ने। एक जोर से ताली हो, ताली के साथ भैया। मंगलमय दिन उसका जे हार गुलाब छै से किनका लेल छै? तो सौमित सरकार जे एतुका एखन भेलखिन हँ, लड़का के पिताश्री सुरेंद्र चाचा जी के लेल छै। और जतेक हमर आगंतुक बरातीगण छथिन, जतेक हमर पाहुन परक छथिन, हुनका लेल छै। तऽ गाथल हार गुलाब है, पाहुन के पहिरायल। गाथल हार गुलाब है, क्या बात है, बाबू के पहिरायल। आओ एक बार जोर से ताली हो चाहिए। और ताली के साथ साथ बाबूजी तो उठ के चलि गेल, अब किनका पहिरायल? ओ बुझै छलखिन राम बाबू चाचा के, भगवान बाबू चाचा के पहिरायल। गाथल हार गुलाब है, राम बाबू चचा के पहिरायल। और ताली के संग साथ भगवान बाबू चचा के पहिरायल। नीक लगै छै ताली हो चाहिए। ताली के साथ साथ मंगलमय दिन धन में धन भावहिता संबल, धन में धन भावहिता संबल। सुने मन ही मन केवल। सुभग स्नेह मन ही मन केवल। धन में धन भावहिता संबल, सुभग स्नेह मन ही मन केवल। अनुपम साग है भोजन मेरा। अनुपम साग है। अपन मिथिलावासी के लेल सबसँ पैघ धन छै भाव, प्रेम, स्नेह। तऽ एहि पर कहल गेल छै जे धन में धन भाव ऊँचा संपल सुभग स्नेह मन ही मन केवल। एतबे नहि तऽ घर के अनुपम साग है, भोजन में साज। ताली संग संग मंगल में मंगल में हर हर लागल भाग है, मन का मन फुला। मंगल में मंगल में जोर से श्री रामचंद्र भगवान।